टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीहके मीठ पवित्र आ महान नामसँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब जेना अहाँ जानिते छी कि रोमियोक पत्रीमे छी। आजुक दिन हमरा सब 11 अध्यायमे पहुँच गेलहुँ हेँ। हमरा सब देखब जे इसराइलक लेल परमेश्वरक किछु योजना छनि। अध्याय 9 मे हमरा सब परमेश्वरक इसराइलक संगे काजक आ व्यवहारक देखलहुँ हेँ आ अध्याय 10 मे परमेश्वरक के व्यक्तिगत व्यवहारक विषय मे हमरा लोकनि देखलहुँ हेँ जे ओ इसराइलीक संगे कयने रहथि। इसराइलक किछु लोक उद्धार पाबि गेल छलाह, सेहो एहि बातक हमरा लोकनि पछिला अध्ययन मे देखलहुँ हेँ। शायद अहाँ बाजि रहल छी, ई बात बड छोट बात अछि। ई बात सुनि कऽ हमरो मन छोट भऽ गेल, किएक तऽ ई बात जँ केओ बाजैत छथि, मुदा ई बात बड पैघ भऽ सकैछ वा अछि जँ अहाँ ओतेक उत्तेजनाक साथ परमेश्वरक वचनक अध्ययन मे लागल छी। ई बात जे हम अखन बाजलहुँ हँ अपना दिस से नहि, पवित्र पोथीक एकटा महान विद्वान, महान परमेश्वरक भक्त एहि बातक कहैत छथि। यहूदी लोकक संख्या समस्त विश्व मे लगभग 15 मिलियन छनि, अर्थात संपूर्ण संसार मे लगभग 15 मिलियन यहूदी सब छथि आ हुनक विश्वासीक संख्या एहिसँ बहुत बेसी अछि। ओ लगभग 4 बिलियन लोक छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक काज बेसी कऽ कऽ ओहि लोकक बीचमे भेलैक जे केओ यहूदी वंशक अर्थात इसराइली जे केओ नहि छलाह। तहन परमेश्वरक वचन एहि बातक स्पष्टीकरण एहिठाम व्यवहारिक रूपमे कऽ दैत अछि कि जे केओ हुनका ऊपर विश्वास राखैत छथि हुनक उद्धार भेटैत छनि वा हुनक उद्धार होइत छनि। हमरा सब देखलहुँ हेँ जे राष्ट्र यीशुके अस्वीकार कऽ देलनि और प्रभु यीशुके पवित्रता हुनक जिंदगीसँ बाहर भऽ गेलनि अछि। इसराइली एक राष्ट्रक रूपमे प्रभुक नजरिसँ खसि पड़लाह। एहि बातक सेहो हमरा लोकनि व्यवस्था विवरणक पोथीमे देख सकैत छी, किएक तऽ ओहिठाम एहि बातक स्पष्टीकरण होइत अछि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 28 अध्याय आ तकर 13 पदमे एहि बातक विषयमे बतायल गेल अछि। पुरना नियमक पोथीमे वाचाक पूर्णता साहित्यिक छल आर आब व्यवहारिक भऽ गेल अछि जहन प्रभु यीशु मसीहके आगमन भऽ गेलनि। अब हमरा लोकनि आगाँ बढ़ैत छी। इसराइली जातिक बचल लोक। तैं हम अहाँसँ पूछैत छी कि परमेश्वर अपन प्रजाके, अपन निजी लोकके छोड़ि देलखिन? उत्तर अछि कदापि नहि। हम सेहो तऽ इसराइली थिकहुँ हेँ। हम अब्राहमक वंशज आर बेन्यामीनक गोत्रके थिकहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल अपना विषयमे गवाही दऽ रहल छथिन। पद 1 मे ओ कहैत छथि कि हम बेन्यामीनक वंशजके आ हुनक गोत्रके थिकहुँ हेँ आ हमर मूल पुरुष दाऊद छथि। आ अब्राहमके ओ सेहो कहैत छथिन कि ओ हमर कुल पिता छथि। साधु पॉल कोन तरहक लोकक विषयमे कथा कऽ रहल छथि, एहि बातक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। शायद ओ सब इसराइली छलाह। एहि संदर्भमे साधु पॉल बड्ड पृथक छथि। साधु पॉल स्वयंके एहिठाम साबित कऽ रहल छथि जे ओ के थिकाह। ओ स्वयंके बड्ड पवित्रतामे बाजि रहल छथि जे ओ इसराइली और अब्राहमक वंशजके और बेन्यामीनके खानदानके थिकाह। ओ अब्राहमक वंशजक थिकाह। ओ इसराइली के 12 गोत्र में से एक गोत्र छलाह, बेन्यामीन। आ एहिठाम अर्थात आजुक संदर्भ में ओ बता रहल छथि कि हम वएह बेन्यामीन गोत्र के थिकहुँ हैं। मुदा एहि गोत्र के विषय में साधु पॉल आगू कहैत छथि कि हम जानैत छी कि प्रभु हमरा ओहि गोत्र में से राखने छथि बचा कऽ। परमेश्वर अपन ओहि प्रजाके कहियो त्याग नहि करतैक जे प्रजा हुनकामे लागल छनि, अर्थात जे प्रजा प्रभुके विश्वासमे छथि। परमेश्वर अपन ओहि प्रजाके कहियो त्याग नहि करथिन। एहिठाम साधु पॉल एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि। की अहाँ जानैत छी जे पवित्र पोथी एलियाके विषयमे की कहैत अछि? भविष्यवक्ता एलिया इसराइलीके विरोधमे परमेश्वरसँ विनती करैत छथि, हे प्रभु, ओ अहाँके भविष्यवक्ताके घात कयने छथि और अहाँके वेदीके ढाइ देने छथि। हम असगरे बचि गेल छी, ओ हमरो प्राणक खोजनिहार छथि। एहि बातक एहिठाम ओ बता रहल छथिन। एहि बातक अहाँ रोमियो पोथी तकर दोसर आ तेसर पदमे देख सकै छी, 11 अध्यायके, अर्थात जाहि अध्यायक अध्ययन हमरा लोकनि आरम्भ कयने छी। एक बेर आउ एहि पदक आर हमरा लोकनि देखी। ओ कहैत छथि कि हे प्रभु, ओ अहाँक भविष्यवक्ताके घात कयने रहथि आओर अहाँक वेदीके ढाइ देने रहथि। हम असगरे बचि गेलहुँ हेँ, ओ हमरो प्राणक खोजनिहार छथि। एहिठाम स्पष्ट रूपे ओहि बातक एलिया बाजि रहल छथि, अर्थात अहाँ बाजि सकैत छी एहिठाम एलिया जे भविष्यवक्ता छलाह ओ इसराइलीके विरुद्धमे परमेश्वरसँ प्रार्थना कऽ रहल छथि। साधु पॉल एहिठाम पुरना नेमाक पोथीसँ एलियाके उदाहरण दऽ कऽ बताबैत छथिन। एलिया परमेश्वरक मन एना कहियो कि सन्मुखमे ठाढ़ छथि, मुदा असगरे ठाढ़ छथि। ओ ओहिठाम बाल देवताक 450 भविष्यवक्ता सभक सामना करबाक लेल ठाढ़ भेलाह आ एलिया प्रभुसँ शिकायत करबाक लेल सेहो ठाढ़ छथि। ओ कहै छथि, हे प्रभु, हम एहिठाम असगरे थिकहुँ हेँ, हम मात्र एकटा बचि गेलहुँ हेँ। प्रभु कहलनि, 1 मिनट रुकि जा। अहाँ कहैत छी जे अहाँ असगरे थिकहुँ हेँ, मुदा ई कथा उचित नहि अछि। हमर भाइ बहिन, केओ एहि बातक घमंड कऽ कऽ नहि बाजि सकैत छथि कि केओ असगरे एकटा विश्वासी बचि गेल छथि। मुदा परमेश्वरसँ भविष्यवक्ता की उत्तर भेटलनि वा एना कहियो हुनका की उत्तर भेटलनि तकरा विषयमे हमरा लोकनि देखैत छी। हम अपन लेल 7000 पुरखाके छोड़ि कऽ राखलहुँ हेँ जे बाल देवताके सन्मुखमे घुटना नहि टेकने छथि। एहि बातक अहाँ 4 पदमे देख सकैत छी रोमियोक पोथीमे। तहन आउ ओहि पदक हमरा लोकनि दोनो मिलके देखब। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तहूँ देखियौ, आ जँ नहि अछि तऽ खूब ध्यान दऽ कऽ सुनियौक। मुदा परमेश्वरसँ भविष्यवक्ता की उत्तर भेटलनि? हम अपना लेल 7000 पुरखाके छोड़ि कऽ राखलहुँ हेँ जे बाल देवताके सन्मुखमे घुटना नहि टेकने रहथि। मुदा एहि बातसँ एलियाह अनभिज्ञ छलाह जे परमेश्वर 7000 लोकक हृदयमे काज कऽ रहल छलाह। अर्थात 7000 एहन लोक रहथि जे बाल देवताक सन्मुखमे घुटना नहि टेकने रहथि। मुदा सब केओ अहाब और जबा लेनोक जकाँ तऽ नहि भऽ गेल रहथि। एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल अछि। एहिठाम अहाबक विषयमे हमरा लोकनि देखैत छी जे परमेश्वरक प्रतिपक्षमे, अर्थात एना कहियो कि परमेश्वरक सन्मुखमे उचित काज करैवला राजा नहि रहथि। एहि रीतिसँ एखनो किछु चुनल लोक बाँकी छथि। एहि बातक सेहो साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथिन कि एहि रीतिसँ एखनो किछु लोक चुनल बाँकी छथि, अर्थात परमेश्वरक लोक एखनो एहि संसारमे विद्यमान छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ देखियौ पद 5 के। एहि रीतिसँ एखनो किछु चुनल लोक बाँकी छथि। परमेश्वर सर्वदा इसराइलीमे किछु लोकक बचा कऽ राखने रहथि। तै साधु पॉल बादमे एहि बातक कहैत छथिन, बा एना कहियो कि बड साहसके साथ कहैत छथि कि जे सब इसराइली वास्तवमे छथि, अर्थात जे केओ अपन प्रभुके प्रभु मानैत छथि, हुनका संगे परमेश्वर अखनो विद्यमान छनि, एहिमे संदेह नहि थिक। परमेश्वरक विद्य मान्यता अर्थात परमेश्वरक उपस्थिति, परमेश्वरक संगति, परमेश्वरक साहस, परमेश्वरक दुलार आ प्यार हुनका लेल अखनो विद्यमान छनि, हुनका लेल अखनो उपलब्ध छनि। एहि तरहक बातक एहिठाम साधु पॉल बड स्पष्टता के साथ बता रहल छथि। आब आगू हमरा लोकनि छठम पदमे देखब, जँ ई अनुग्रहसँ भेल अछि तऽ कर्मसँ नहि, आ नहि तऽ अनुग्रह अनुग्रह नहि रहत। एहिठाम साधु पॉल अपन अभिव्यक्तिमे बता रहल छथि कि जँ ई अनुग्रहसँ भेल अछि तऽ कर्मसँ नहि, आ नहि तऽ अनुग्रह अनुग्रह नहि रहत। अर्थात अहाँ अपन कर्मक अनुसार, अपन काजक अनुसार परमेश्वरक अनुग्रहके अपना दिस नहि कऽ सकैत छी। ई स्पष्ट बात एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन पद 6 मे। दोसर शब्दमे अनुग्रह के अर्थ कर्मसँ नहि होइत अछि, अर्थात अहाँ अनुग्रहके कर्मसँ वा कर्मक संगे नहि मिला सकैत छी। दोसर शब्दमे आओर स्पष्ट करी एना होइत, अर्थात दुनू दू वस्तु थिक। परमेश्वरक महान आ मुख्य योजना यैह थिक कि सब केओ उद्धार पाबैक, मुदा दोसर दिस जँ अहाँ ताकैत छी तऽ अहाँके बुझायत कि जे केओ परमेश्वरक जानलाक बादो हुनका स्वीकार नहि करैत छथि तऽ हुनका लेल दण्डक आज्ञा सेहो परमेश्वर राखने छथिन। एहिठाम परमेश्वर भविष्यक योजनाक विषयमे साधु पौलक माध्यमसँ कथा कऽ रहल छथि। ओ एहि मनुखक उद्धारक लेल चिन्तित छथि जे केओ हुनका शरणमे आबि गेल छथि। अब जे यीशुके ग्रहण नहि करताह हुनका विषयमे हम की बाजब? अहाँ स्वयं एहि बातक निर्णय लऽ सकैत छी। अहाँक ऊपर कोनो जोर जबरदस्ती वा कोनो एहन बातक दबाव नहि अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि दुनू बाट अहाँक सन्मुखमे खुजल अछि। एक बाट जे सकरा बाट अछि आ एक बाट जे खूब चौड़ा बाट अछि। आब जोन दऽ कऽ अहाँ जयबाक इच्छा राखैत छी ओही बाट दऽ कऽ अहाँ जा सकैत छी। स्मरण राखब, बचल इसराइली लोकक संख्या कम नहि रहनि, अर्थात खूब कम नहि रहनि, मुदा ओ सब प्रभु यीशु मसीहके ग्रहण नहि कयने रहथि, अर्थात बहुत कम लोग प्रभु यीशु मसीहके अपन हृदयसँ ग्रहण कयने छलखिन। परिणाम की भेल? यैह जे इसराइली जिनक खोजमे छथि ओ हुनका नहि भेटलनि, मुदा चुनल लोकक भेटलनि आ शेष लोकक कठोर कयल गेलनि। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकैत छी। साधु पॉल एहिठाम बता रहल छथि। तहन अहूँ हमरा संगे पद 7 देखियौ। परिणाम की भेल? यैह जे इसराइली जिनक खोजमे छथि ओ हुनका नहि भेटलनि, मुदा चुनल लोकक भेटलनि आ शेष लोकक कठोर कयल गेलनि। केओ सब जे सब एहिठाम छलाह प्रभु यीशुक लग आबि कऽ विचार करऽ लगलाह, जकरा विषयमे ओ सब अन्हारक लोक बनि गेल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बहुत केओ एहि संसारमे आजुओक दिनमे अन्हारक लोक छथि, अर्थात पाप करैवला लोकक कमी आजुओक दिनमे आजुओक सन्दर्भमे कमी नहि छैक। हुनका सभक ऊपर सुसमाचारक प्रगट कयल तऽ गेलनि, मुदा ओ सब सुसमाचारक प्रगट भेलाक बादो ओ सब एहि बातक ऊपर विचार नहि कयलथि आ नहि विश्वास सेहो कयलथि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि हमरा सभके पूरा पूरा दिन जँ परमेश्वरक वचनक सुसमाचारमे बीतैत अछि तऽ एकर मतलब ई नहि अहाँ राखू जे सब केओ सुसमाचारक ऊपर विश्वास करिए लेत, मुदा बहुत केओ विश्वास जरूर करताह, किएक तऽ परमेश्वरक प्रेम ई बात करबाक लेल हुनका विवश कऽ देतीक। किएक तऽ साधु पॉल कहैत छथि कि परमेश्वरक काज करबाक लेल हमर मन विवश रहैत अछि, किएक तऽ मसीहक प्रेम एहि तरह हमरा विवश कऽ देने अछि, जकरा विषयमे हुनका बतायल गेल रहनि। ई अवस्था छल उद्धारक ने, अर्थात ई अवस्था जहन हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली लोक जे उद्धार पावल लोकक संज्ञा हुनका बतायल गेल छनि, बा एना कहियो कि उद्धार कयल गेल राष्ट्रक संज्ञा जिनका भेटल रहनि, हुनक स्थिति बा हुनक वर्तमान अवस्था ठीक नहि रहैक। जेनाकि पवित्र शास्त्र में लिखल गेल अछि, परमेश्वर हुनका आजुक दिन धरि भरि नींद में राखने छथि। ओ हुनका एहन आँखि देलनि जे नहि देख पाबैक और एहन कान देलनि जे नहि सुनि पाबैक। एहि बातक 8 पद में साधु पॉल कहैत छथि। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथिन कि परमेश्वर एहन लोकक एहन आँखि दऽ देलनि जे नींदसँ भरि गेल रहैक आ एहन कान दऽ देलनि जे सुनलाक बादो कोनो बातक नहि सुनलनि। हमर भाइ बहिन, ओ सब एहिठाम ओहि सबटा बातक दिस देखैत छी जे त्यागल लोक रहथि। जहन मनुख परमेश्वरक दिस नहि जाइत छथि तऽ हुनका हमरा लोकनि त्यागल लोक बात बता सकैत छी वा हुनका बाजि सकैत छी। तहन ओहि मनुखक ऊपर परमेश्वरक कृपा कोना भऽ जेतैक, तहन एहि बातक ऊपर विश्वास कऽ सकैत छी। हमर भाइ बहिन, जे केओ परमेश्वरक बतावल नियमक सुनलाक बादो नहि मानैत छथि, हुनक अवस्था कोन तरहक हेतैक तकरा विषयमे एहिठाम साधु पॉल बता रहल छथि। ई बात सत्यक थिक कि सुनलामे आ करलामे बड्ड फरक होइत अछि। कोनो बातक अहाँ सुनैत तऽ छी, मुदा करैमे बड्ड कठिनाइ होइत अछि। मुदा कोनो कोनो बात करऽमे बड्ड कठिनाइ नहि होइत अछि। तहन अहाँ बुझै छी कि जे मुश्किल बात अछि तकरा अहाँ छोड़ि दैत छी आ जे आसान बात अछि तकरा अहाँ पकड़ि लैत छी। एहिठाम दाऊद कहैत छथि, ओकर भोजनक हुनका लेल जाल फंदा ठोकर और दंडक कारण भऽ जायके। एहि बातक एहिठाम साधु पॉल सेहो कहैत छथिन पद 9 में। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक। दाऊद कहैत छथि, ओकर भोजन हुनका लेल जाल फंदा ठोकर और दंडक कारण भऽ जायक। पद 9 में एहि बातक साधु पॉल स्पष्ट कऽ दैत छथिन। एहिठाम साधु पॉल बड गंभीर दर्शनक दऽ रहल छथि जे मसीह के दिस आनै में बड जागरूकता के साथ काज करैत अछि। ओ कहैत छथि कि दाऊदक एहिठाम उपमा दऽ कऽ ओ कहैत छथिन कि हुनका लेल भोजन नीक वस्तु नहि बनतैक, किएक तो प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास नहि कयने छथि। मुदा ई बात हुनका लेल ठोकर और दंडक कारण भऽ जेतैक। ई प्रश्न भजन 69 में सँ लेबल गेल अछि, तकर 22 पद सँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ देख सकैत छी भजन 69 आ 22 भजनक, जे कहैत अछि हुनक टेबुल हुनका लेल तकलीफक कारण भऽ गेलनि, किएक तऽ ओ सब सांसारिक सुख सुविधाक जाल में फँसि गेल छलाह आ एम्हर ओम्हर परमेश्वरक दिस सँ घुरि फिर लगनाइ आरम्भ कऽ देने छलाह। सोझ गप में एना अहाँ बुझि सकैत छी कि ओ सब सांसारिक जाल में फँसि कऽ, सांसारिक सुख सुविधा में फँसि कऽ एम्हर ओम्हर गेनाइ आरम्भ कऽ देने रहथि। हम बुझैत छी कि अभी बात अहाँके स्पष्ट भऽ गेल होयत। पद 9, किएक तऽ विश्वासक आँखिसँ जहन कोनो बात प्रकट होइत अछि तकरा अहाँ विश्वासेक आँखिसँ देख सकैत छी, आ जहन कोनो बात विश्वासक आँखिसँ अहाँ नहि देख सकैत छी तहन तकरा अहाँ प्रकट रूपे कोना कऽ बुझि सकलहुँ हेँ। ओ तऽ प्रभुक भोजमे सम्मिलित भऽ जाइत अछि बिनु कोनो संवेदनाके भेनाइ। एहिठाम साधु पॉल मसीह मंडलीक दिस इशारा करैत छथि कि बहुत केओ एहन छथि जे प्रभु भोजमे सम्मिलित भऽ तऽ जाइत छथि, मुदा हुनका हृदयमे कोनो तरहक मसीह संवेदना नहि रहैत छनि। हमर भाइ बहिन, एहि तरहक मसीह भोजमे सम्मिलित भेलाके कोनो उद्देश्य नहि अछि। अहाँ एना बुझियौ कि एकटा सांसारिक रीति रिवाजसँ एहि तरहक भोजमे सम्मिलित भऽ जाइत छी। एहिसँ कोनो अहाँके वा कोनो वस्तुक प्राप्ति नहि भऽ सकैत अछि। हुनक आँखिमे अन्हार छा जाइक, जाहिसँ ओ नहि देख पाबैक, आ अहाँ हुनक पीठक सर्वदा झुकौने राखब। एहि बातक 10 पदमे हमरा लोकनि देखैत छी, रोमियोक पत्री तकर 11 अध्याय आ तकर 10 पदमे, परमेश्वर लोकक इजोत देलनि जाहिसँ ओ देख पाबैक, मुदा जँ ओ सब आन्हर रहत तऽ कोना कऽ देखताह? प्रभुक इजोत आजुक दिन धरि लाखों लोकक अन्हरापनाके दूर कऽ चुकल अछि, मुदा जे केओ पीठ झुकौने अछि हुनके लेल। एहिठाम पीठ झुकौनाइसँ अर्थ अछि जे केओ अपना जिनगीके पूर्ण रीतिसँ प्रभुक सन्मुखमे समर्पित कऽ देने अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी। पद 10 मे हुनक आँखिमे आन्हर छा जाइक, अन्हार, जाहिसँ ओ नहि देख पाबैक आ अहाँक पीठ सर्वदा झुकौने राखैक। एहि बातक दसम पदमे बतायल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ एहि पदक पढ़ि कऽ देख सकैत छी आ तकर सत्यापन कऽ सकैत छी, अर्थात विश्वास रूपी पीठक। एहिठाम दैहिक नहि मुदा आत्मिक आँखिक जरूरत अछि। जँ अहाँक लग आत्मिक आँखि अछि तहन आत्मिक आँखिसँ अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहिठाम पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि जिनका लग आत्मिक आँखि छनि ओ प्रभुक उद्धारक देख सकैत छथि, मुदा जिनका लग नहि छनि ओ कोना के एहि बातक देख सकैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली राष्ट्र अपन लोकक उद्धारक विषयमे चिन्ता कऽ रहल छलाह। साधु पॉल एहि अध्यायमे एहि बातक बतौने छथि। साधु पॉल बड व्याकुल छथि कि हुनक लोकक उद्धार बेसी रूपे नहि भऽ रहल छनि। हमरो सभक यैह चिन्ता रखबाक चाही कि हमर लोक बेसी सँ बेसी प्रभुक चरणमे आबैक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तँ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।